कहै छै ने आदमीके बर्दाश्त, बर्दाश्त किए जरूरी छै। बर्दाश्त बहुत बड़का भारी जरूरी छै दुनियामे। जे बर्दाश्त केलकै, इएह सफलताके शिखर चुमलकै। अहाँ कहै छियै ने बर्दाश्त, आदमी गारि पढ़ऽ लगै छै, आदमी दूटा बात कहऽ लगै छै, अहाँ बर्दाश्त कए लियौ ने। बर्दाश्त कहैके ओ जुनून शरीरमे पैदा करऽ पड़ै छै। जे बर्दाश्त करैवला जुनून जे शरीरमे पैदा कए लेलकै, वएह नफाके तरफ जाइ छै। आब कहियौ किया? जेनाकि कोइ सनकल एलै, अहाँके दूटा गारि पड़लक, अहाँ हँसि कऽ सहि लेलियै। फेर हँसि कऽ सहनाइ अरे गरे बात नहि छै, मामूली बात नहि छै। ओकरे कहै छै जुनून। वएह जुनून पैदा करऽ पड़ै छै। बर्दाश्त कए लेलियै तऽ अहाँके ओकरा सङ्गे झगड़ा नहि भेलै। अहाँ बर्दाश्त करैत रहि गेलियै तऽ ओकर ताकत नहि छै जे अहाँके बेसी आओर बढ़ि चढ़ि कऽ बात कहतै। किछु काल ओ फैं फैं करतै, किछु काल अपना एनर्जीके ओ लॉस करतै आओर किछु काल कूदतै फानतै। वएह छै सफलता। ओहि बीचके बात जे ओ बाजै छै, अहाँ सहै छियै, वही बीचके बात सफलता छै। वएह आदमी बड़का बनै छै। बर्दाश्त के लिए तऽ ओकरा संगे झगड़ा नहि भेलै। झगड़ा अगर भए जैतियै तऽ ओहि दौरानमे अहूँके कान कपार फुटतियै, ओकरो कान कपार फुटतियै, अहूँ हॉस्पिटल जैतियै, ओहो हॉस्पिटल जैतियै, अहूँके पैसा खर्चा हेतियै, ओकरो पैसा खर्चा हेतियै। एक रत्ती बर्दाश्त कए लेतियै तऽ ने अहाँके कान कपार फुटतियै, ने ओकर कान कपार फुटतियै, ने अहाँ हॉस्पिटल जैतियै, ने ओ हॉस्पिटल जैतियै। कते हँसीमय, कते खुशीमय जिन्दगी रहितियै। लेकिन पल भरमे आदमीके टकराव भए जाइ छै, पल भरमे आदमी एक आपसमे तोड़ मसोड़ कए लै छै। तकर फलस्वरूप की होइ छै? अहूँके क्षति होइ छै, आर्थिक क्षति, शारीरिक क्षति, मानसिक क्षति। हमरो आर्थिक क्षति, शारीरिक क्षति, मानसिक क्षति होइ छै। तकर बदौलत की होइ छै? दुनूटामे रगड़ा रगड़ी होइ छै, करेंट बढ़ै छै। करेंट बढ़ै छै तऽ आगि लगै छै। आगि लगैके मतलब अहाँके जेल चलान होइ छै, दंड होइ छै, जुर्माना होइ छै। सबसँ बड़का भारी हमरा ई लागैए, सबसँ बड़का भारी क्षति अहाँके आर्थिक क्षति छै। आर्थिक देखते छी अपने सब, आर्थिकके मारमे अखनी दुनिया छै। अपन धिया पुता, बाल बच्चा, घर परिवारके मेंटेन करैमे सबसँ महत्वपूर्ण भूमिका अहाँके आर्थिकके होइ छै। जकरा आर्थिक कमजोर रहै छै, ओकरा चेहरा पर स्माइल रहितो पर भी ओ आदमी छै हँसि नहि सकै छै, भरि नींद सुति नहि सकै छै, अमन चैन नहि रहै छै, हरदम टेंशनेमे रहै छै। घरो परिवारके लोकसँ अगर बात करै छै तऽ टेंशनेमे बात करै छै। तैँ बर्दाश्त करनाइ बहुत बड़का भारी जरूरी छै। आदमीके बर्दाश्त अगर केलिए तऽ ओहि आदमीके उच्च मूल्यांकन होइ छै समाजमे। कहै छै लोक, राजू देखी, ओहि दिना झगड़ा होइत रहै, बर्दाश्त कए लेलकै, कते भला आदमी लोग छलै। फल्लामा 10टा गारिओ पढ़लकै, लेकिन राजू एक बेर किछु नहि बाजलै, बर्दाश्त केलकै। ओहि आदमी सबके उच्च कोटिपर मूल्यांकन करै छै लोक आओर समाजमे ओकर बहुत बड़का भारी इज्जत होइ छै, मान होइ छै, सम्मान होइ छै, कदर होइ छै। आ जे फेफिया रहै छै, जे दुइए सेकेंडमे अहाँके तमसाइ छै, दुइए सेकेंडमे अहाँके लऽ भए जाइ छै, दुइए सेकेंडमे ककरोसँ झगड़ा कए लै छै, तकर फलस्वरूप की होइ छै? झगड़ा होइ छै, मारि होइ छै, पुलिसमे जाइ छै, कोर्ट कचहरीमे जाइ छै, ओकरा बहुत बड़का भारी दंड तीरऽ पड़ै छै। तैँ अपने सबसँ हम विनम्र अनुरोध करऽ चाहब, बर्दाश्त बहुत बड़का भारी चीज छै। सकै छियै, बर्दाश्त करू, लेकिन बर्दाश्त करनाइ बहुत बड़का भारी कठिन समय होइ छै ओ। आ कठिन समयके जे पास पार कए लेलकै, वएह आदमी जीवनमे खुशमय जीवन बिताबै छै। चलू। आगामी दिन फेर अगिला एपिसोड लए कऽ एबे करब। ता धरिके लागि हम रामलाल अपने सबसँ विदा चाहै छी। नमस्कार, सादर प्रणाम।